मिलावे जा रहल छी। चुनालाल की मौसी। जा आइयो ना कनी, इधर आइयो ना। ए बुढ़िया एक। देखियो भौजी से मिला देली हन। हैया इनकर अथी है चुनालाल जी के लगबै अहाँ? देखियो दोस्त कैसे है भौजी? चुनालाल के भौजी से मिलन भेलन, कते खुश छै देखियो। हमार चुनापुर है। हाय फ्रेंड, देखो मैं इसकी मौसी हूँ। अरे वाह, मेरा मौसी। मेरा नाम है नेहा भारती जी। आर मौसी जी एकर अकेले एलखिन हन की? जा उदास बोल, इधर कनी अइयो ना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। टोल प्लाजा के पास में छी और देख लियो चुना जी के, चुनालाल जी घोरवा जी के फैन छै की? अपने देखै छियै वीडियो? हाँ, देख रहे हैं। की नाम भेलै अपने के? नेहा। नेहा, हाँ, कितना प्यारा नाम है आपका। मेरा नाम नेहा भारती। और आपका? पायल। पायल। वाह, बहुत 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 सुंदर। अपने लोग तऽ अपने लोग देखै छियै हिनकर वीडियो? केहन लगैया वीडियो? अच्छा लगता है, बहुत देखते हैं। नंबर भी खोजे लेकिन नंबर नहीं मिला। ओ, कभी आइए, कभी हम भी आइए। नंबर ले लेंगे, हम भी जाएंगे उड़ीसा। हाँ। आइए आइए, आप हमारे इलाका में आइए और सब विचार सब लगे में या हाँ, एक मर्जी से कर सकते हैं। और और हम सब जे छै से हिनका से मिल सकै छी, मिलल छलियै। हम गेल छलियै हन तऽ मिलल छलियै, हिनका से भेंट भेल छलै हन। हम सब गेल छलियै सिमरियामे शूटिंग करऽ के लेल और ओतहि हम कनि भौजी के लिए कहि दियौ कनि। ये छोटकी भौजी लगबू जगार, आबू नहीं रहबै हमहू कुमार। नहीं जानी हमरा ई के भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। ए राजा जी। भौजी के बहिन खिसिया गया। लव करबो कि तू सब करबो हो? अब तू लव करबो तऽ कहाँ से कॉमेडी बोली? सुबहे लव करावा, सामे सब हो जाए। अच्छा, एक बात कहै छी जे अपने सब मतलब लॉकडाउन में तऽ बहुत स्थिति खराब हो गेलै अहूँ सबके? बहुत खराब हो गया। लॉकडाउन में क्या केना करते? केना का समय गुजार? सरकार के तरफ से कोई मदद नहीं आता था। कहीं जाते थे, पुलिस दरोगा से चुरा करके बधाई मांग के लाते थे, तब खाते थे। और क्या करते? अच्छा, तो मतलब अभी आप लोग ये टोल प्लाजा पे ही मतलब मांगते हैं सुबह पैसा? में बधाई जाते हैं और शाम में कभी कभी चला हैं। तो और इसके अलावा भी कुछ क्या काम करते हैं आप लोग? कोई काम नहीं। तो फिर कैसे इसमें सरकार भरण कुछ पोषण तो रोज- कैसे आप लोगों का फिर चलता होगा? हो जाता है। सरकार बधाई में हमको 500 कुछ 600 रोज हो नहीं जाता है। यहाँ पे 500 600 मांग लेते हैं। भर दिन में 500 रुपया हो जाता है। ओ, तो मतलब जो है सरकारी कोई ऐसा चीज नहीं है जो आप लोग को सुविधा मिलता होगा सरकार के कोई द्वारा? सरकार के तरफ से कोई सुविधा ना मिलता है। पुलिस दरोगा के तरफ से मारपीट भी हम लोग को चलता है, लेकिन कुछ ना बोलते हैं, अपना प्यार से अच्छा, मांगते पुलिस हैं। दरोगा तरफ से भी शोषण किया जाता है आप लोगों को? बोलता ना मांगो, ये लाल बैठो। कुटोइला बैठे के है। क्या मदद करेगा हम अच्छा, लोग? ये कहिए कि पुलिस दरोगा जो है सो मारपीट करेगा लेकिन काम कोई नहीं देगा, जो 2 रुपया का आमदन हो काम ऐसा कोई नहीं? नहीं देगा, मारपीट करेगा, देख मारेगा। लियो दर्शक बंधु, कतेक दुखद घटना यह कि एक तरफ सरकार कहि रहल छै कि बिहार तरक्की की ओर जा रहल छै, हर चीज, शिक्षा होय, स्वास्थ्य होय, खास कऽ हुनका के लेल जिनका सबसँ ज्यादा जरूरी छै। आइ मानि लियौ लॉकडाउन हुए चाहे कोनो भी परिस्थिति में केना केना के ई समय कटलखिन, पूरा दिन धूप में ई टोल प्लाजा पर में मंगनाइ, पैसा मंगनाइ कोनो हम लोग लॉकडाउन में 50,000 रुपया कमा कर रखे थे। गरीब आदमी को लोहिया नगर बेगूसराय मदद किए। जितना गरीब था सब रोज 5 किलो आटा चावल दाल ले ले के देते थे। सब अपना बाल बच्चा खिलाता था, गुजर बसर करता था और बधाई मांग के लाते थे। यानी आप लोगों ने मदद किया? हाँ, हम लोग वाह, मदद। इनका ले लेके ताली। देख लियो कतेक खुशी के बात छै कि मांगि कऽ पैसा तब जाके ई मदद केला जे छै से लॉकडाउन के स्थिति में अहाँ सब मदद केलहुँ। वाह, देख लियो, दिल एहन हेबाक चाही। देख लियो अहाँ सब और हिनका से सीख गाड़ी मिलबाक उड़ी में चाही। भी जाते हैं, ट्रेन उरेन में किसी को पर्स हेरा जाता है, पैसा न रहता है, हम लोग अपना तरफ से 500 200 रुपया दे देते हैं। अच्छा, चल ट्रेन में जाते। आप लोग मदद करते हैं? हाँ। देख लियो, लोग कहै छथिन कि ट्रेन में जबरन वसूली ई सब करै छै। एहन यूट्यूब पर में बहुत वीडियो देखलहुँ हन। जाहिमे कहै छै कि जबरन वसूली करै छै, तरह तरह के नाटक करै छथिन और मारिपीट भी करै छथिन। लेकिन सब एहन नहि होइ छै। कोइ अगर एक अगर गलत केलकै तऽ सब पर आरोप लागै छै, लेकिन सब एहन नहि होइ छै, पाँचो उंगली बराबर नहि छै। देख लिअ, हिनकर बात सुनि कऽ अपने लोगन के बड़ा आश्चर्य हैत कि ट्रेन में भी जे मजबूर में फसल रहै छै हुनकर ई मदद करै छथिन। और अखन हमसब जब शूटिंग से वापस लौट रहल छलहुँ तऽ रास्ता में बेगूसराय वाला रास्ता में हमसब छी। कोन जगह छै ई? हैं? मुरली टोल, मुरली टोल, मुरली टोल टोल टैक्स पर में अखन हमसब खड़ा छी। और एतऽ ई देखलखिन हन जब चूनालाल ढोरबा के, तऽ रोकलखिन और हिनका कतेक सम्मान केलखिन। और बहुत खुशी मिलल कि मिथिला मैथिली के प्रति एतेक ज्यादा प्रेम छै हिनका। वाह, ई मिथिला कहै नहि छै एहन सुंदर मिथिला दाम ने भैया आ सबसँ पाबनि मिथिला। देख ये, की करबै हिनकर ब्यूटी के बारे में किछु कहबै अहाँ? हम तऽ चाहै छी जे अखने एकरा उड़ारि के लऽ कऽ बाप रे बाप। साइड हो। अहाँके खतरनाक कनि साइड हो मुस्कान अइ, जेबै। अहाँके मुस्कान पर मे अगर अहाँ नहियो खेने हेबै तऽ केकरो पता नहि लगतै कि अहाँ नहि खेने छी। होते हैं जो कान में जाते हैं उसे खुशी मनाते हैं। बाल बच्चा होता है, घर बनता है, ब्याह शादी होता है, उस सब में जाते हैं, ढोलक उलक वगैरह वगैरह लेके नाचते बधाई गाते सब हैं, में। बधाई मानते हैं, खाते वाह रहते हैं। वाह। जोर जबरदस्ती ना करते हैं, प्यार से 2 रुपया जो देता है उनसे लेते हैं, जो ना देता है ना ना मांगो ना करते हैं। वाह, और देख लिअ चुना लाल जी, आइ अहाँके देखऽ लेल ई रोकेलखिन हन गाड़ी आ कतेक खुशी के बात छै की हिनका लेल दूगो शब्द कहि दियौ। कोन शब्द? हिनका लेल दूगो शब्द कहि दियौ अपना मुखसँ। और हिनका जे छै से कोनो एहन अवसर मिलबाक चाही। अच्छा, एगो काम करू, जखन अहाँ सबके फुर्सत रहत तऽ हमरो सबके पास मतलब किछु समय दियौ ने। कोई बात नहीं। हम सब तऽ ई चाहै छी कि किछु रोजगार आगाँ बढ़े और यूट्यूब एगो एहन प्लेटफॉर्म छै जतऽसँ दूगो रुपया हर कोइ कमा रहलै हँ आ हम चाहै छी कि अहूँ सब कमाबी दूगो रुपया। अगर अगर हमर सबके कोनो अगर सहयोग हुए तऽ एहन कहू और हम सब नंबर दै छी और अहाँ जरूर अबू खाली टाइममे और जे दर्शक हमर सबके देखै छथिन हुनका अहाँ एंटरटेनमेंट करू। और हमरा बहुत खुशी मिलल अहाँसँ बात कऽ कऽ, बुझलहुँ? तऽ अच्छा, बधाई सबमे जे जाइ छी, एक लाइन कनि अहाँ अपन आवाज सुना दियौ। किछु तऽ गबैत रहू, एक एक कोनो कोनो एक लाइन सुना देबै कनि। जुग जुगे जिए मोर लला नमा, ओहो हो। भवनमा में भाग जागल हो, ललना लाल भैले, फुलबा के दीपक सगरो इंजोर भैले हो, ललना लाल भैले, फुलबा के दीपक सगरो इंजोर भैले हो। आजू के राती या सोहाबना दीना मानो भावना हो, ललना दीदिया के होरिला जाना माले, होरिलवा बड़ा सुंदर हो, ललना दीदिया के होरिला जाना माले, होरिलवा बड़ा सुंदर हो। नकिया ते लागे इनकर माई जैसन, ओहो। मुँह लागे पप्पा जैसन हो, ललना आँख लागे चंदवा सुरूजा से सगरो इंजोर भैले हो, ललना आँख लागे चंदवा सुरूजा से सगरो इंजोर भैले हो। वाह, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। ताली बजा दिए इनका लेल। वाह, कतेक सुंदर अहाँके मीठी आवाज यऽ। सरस्वती पूरा तरहसँ अहाँ पर में छथि और तैयो जाकऽ जे छै से अपने अगर एहि जगह पर छी तऽ हमरा सबके पता यऽ कि बहुत दिल दुखी लागि रहल यऽ अहाँके कारण, मतलब अहाँ एहि जगह पर छी। अरे, अहाँके लेल तऽ बहुत किछु सरकार के सोचबाक चाही और अहाँके कोनो ने कोनो मदद मिलबाक चाही हुनका तरफसँ। कोई मदद नहीं मिलता है हम लोग। लेकिन ई वीडियो देखला के बाद अहाँ सबके ऊपर में जरूर नजर जेतै। अगर कोनो भी अधिकारी ई वीडियो देखथिन तऽ जरूर हुनकर नजर जेतै और अहाँ सबके जरूर कहीं ना कहीं जे छै से कोनो एहन काज हेतै तऽ मिलतै। तऽ दर्शक बंधु, आइ देखेलहुँ हन कि आइ चूनालाल जी ढोरबा जी के देखऽ के लेल कतेक जे छै उत्सुक छलाह हन, गाड़ी रोकेलखिन और हमसब अखन जे छै से टोल प्लाजा पर छी, मिललहुँ हन और हिनका से बात केलाके बाद बहुत खुशी मिललै हन। एनाहिते अपने वीडियो के साथ बनल रहू। तब तक फेर जाइ छी और फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली। वाह, बहुत सुंदर, मन खुश कऽ देलक। फोटो, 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 हाँ, फोटो लऽ लै छी हिनका साथ। वाह, कनि एकरा कोरामे लऽ लिअ, फोटो एगो घीच लै छी। कोरामे एकरा लऽ लिअ, कनि कोरामे। ये एतऽ ठाढ़ होइयौ ने। अहूँ रहियौ ने ये, अहूँ रहियौ ने। हाँ, चलो। नंबर लऽ लिअ, हमर नंबर लऽ लिअ। आइएगा आप लोग, काम कीजिए। ठीक है।